के my अथी कहले कि जब भात बना के रखे हम जाय साग तो कलावे बुझले। हां जा साग भात बड़ा अच्छा लगे छै ना। हां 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 जा भात बना के रखने रहो है। हां आ जल्दी आई है। हां के my बहुत सरसों रही छै सब खाइ लेबो लोग सब नहीं रहे छै कोन त खेत में नहीं रह जे है। नहीं नहीं जल्दी आब तू भात बना के रख हम तुरंत चल आबो। तू जल्दी आई है ताले हमहु कनी वहां से घूम के आबै छी। घर में औरत नहीं उम्हर खेत पर सबटा फूल तोड़ ले आते हरान सब फूल लगेने छी कतऽ गेलै ढोकना से नहीं जाए अकेला की की करिए बूढ़ हो गेलिए। ए ढोकना रे ढोकना कहाँ गेलै छौड़ा रे ढोकना। हाँ कथी कहै छै बाबू? अरे कहाँ मटर गश्ती करैत रहे छै? हाँ केल रे ओ छोड़ा बोले न रे। जो कनी जो सबटा फूल तोड़ ले आओ दिन घसबैनी सब फूल काटि ले सबटा। बाप रे सब दिन बुढ़वा हमरा फूले के खेत में पटबैत रहे छै। जो ने एते हरान से लगेल वहां सबटा नोचि लैया फूले खेत जेबा का। हां जो जल्दी जो लोग के स्कूल पठबै छै हमरा फूले खेत पठबै। हां बुढ़ारी में त एते टा भगला गधा सन आब स्कूल पठबै छियै एते दिन पढ़बे नै केला जो बोलला के फूल खेत में जेबा देखै ला। हां देख के क्यों तोड़े नै करी सब हाथ आप लक अब या। हां गा ओइ कदा कदा के तोड़ लेना छै। हां जा जा देख कोनो चोरी तोड़ी। अच्छा ले हम जाइ छी जो आ कनी हमहूँ जाइ छी टहल अबै छी। घर में केओ औरत नहीं रहै छै ने तऽ घरे नहि बुझाइ छै कतौसँ एकटा औरत आबि जैता हमहूँ देखा। बाप रे ई मौगी गेलै घास ले आ बकरी बच्चा या छै। बाप रे my बाप हर बखान कनिते रहै छै उ बच्चा अखनी तऽ कने काल होइ छै जे जनमलै आ तकरा छोड़ के हमर मौगी कतऽ चलि गेल था पता नहीं छै। बाप रे चल देखै छियै कोना जे हेतै तऽ ओकरा तुरन्ते लाबऽ पड़तै। आ की करऽ गेलै कते दूरा गेलै साग लऽ कि घास लऽ था नहीं छै। अरे बा ओतऽ जंगल कथी कहै। बाप रे कते बड़का बड़का बथुआ सब देखी त तोड़ लै छै साग ला ना। आई बहुते साग तोड़ के लऽ जेबै हम दुनू माय बेटी दुइये कोइ तऽ छियै ना भरि मन साग भात खेबै। ई सब तोड़ लै छै की साग सरसों उरसों सब खाइबे नहीं ककरो खेत में सब खाइयो लेते कोई नहीं अभी ठंडा में कोई एबो नहीं करै छै। आ सरसों के बथुआ के साग ना बड़ नीक होइ छै की गे my गे ई फूल कतेक नीक फूल सब है का कोई खेतियो वाला न है के जाइ छै फूल तोड़ लेबै माला बना के सब दिन के भगवान के चढ़ेबै। बाप रे कोई देखते नहीं ना नहीं है कोई तोड़ ले छै हम फूले में दुगो ई अत त एते घनगर फूल के में ही बैठ जेबै ना कते देखैबो नहीं करबै। बाप रे बड़ नीक फूल सब साग छोड़ दै छै फूले तोड़ ले अभी। बाप रे एते सुंदर सुंदर फूल है। बाप रे हम जाई फूल से जो पूजा करबै भगवान के तो हमरा भगवान खूब सुंदर घर वाला देतै। हे भगवान हमरा कोठा वाला घर दिया हमर दुल्हा के कोठा वाला घर होय आ खूब सुंदर बर होय। बाप रे फूल सब तोड़ तोड़ के सब ल जेबै। भगले ना आब कोई नहीं अबै छै कोई अइबो नहीं कले हम एते फूलो तोड़ लिए देखी एहि फूल के त हम 4 दिन 5 दिन लगातार पूजा करबै आ ओहि के बाद फेर अबै त फेर तोड़ तोड़ के ल जेबै। जाइ छी आब कोई अइबो नहीं कल। बाप रे बड़ नीक फूल है देखी त कतेक अच्छा फूल है सब दिन के हम ल जेबै पूजा करे ला। केने से जाओ कोई देखै नहीं। छेवा केल छी गे के my के केने हम भागिए। बाप रे बाऊ कहत रहे जे सब दिन फूल टूटे छै देखै के my के हमर रास्ता ही नहीं दौड़बै त देख लेतै हम यही में लुका जाइ छी की के my के कहीं आ नहीं जाए फूल तोड़त गे हे मारबो करतै की करतै की नहीं डर लागे त नहीं देखै छियै। हे भगवान हे भगवान जान बचा दिया। हे भगवान के लोग भाग जाए देख लै छै खाना की छै। बाप रे त बड़ी हिलै छै की छियै कुत्ता ढुकल छै कि लोगे छियै कहिया नहीं जाए। बाप रे आरो बा लाले लाल बुझाइ छै। आ ए गे ए रुक रे गे रुक ना के my के छोड़ हमरा छोड़ हमरा छोड़ कथी करे चली गे? हम कुछ ना, हम साग तोड़े हे गो गो तब कोनो सुअर हमर बाप कहत रहे छै देखियो कथी कथी चोर साग तोड़ ले छी का का देखियो साग दिया त कहां देखा दे ना। हम ना देखे दे छी जो हमर साग होबे, साग तोड़ लिया का साग चे देखा दे ना। साग हम नहीं देखो देबो त साग चे त हम न हे देखी देखी ई साग चे गे गे ई साग चे आ ई साग चे पता ना ई साग चे आ अरे की केली हम देखी आ हमरा बाबू बड़ घर बात दै छै आ खातिर जैते ना आ खातिर कहते कि पटाखा देखै बाप रे तब बाबू करे हमरा मेहनत पान भए गेल जा जा हमरा घर बड़ घर बा सुन चाहे खातिर के माय एकरा केन तो अरे सुन जा जा पंचायती बैठेबो के माय गे नहीं रे ओहन बात नहीं रे सुन एक बात कहिया कथी हम तोरा सब दिन देखै छलियै सब दिन देखै छलियै एक दिन देखै छलियै हम नहि बुझै छियै गे। हां हमरा हमरा घर दिन तू बाजार जाइ छी ना त बाजार दिना तू है हरियर का शर्ट पहन के जाइ छली त हम तोरा इशारा करले त तू नहीं रुकली ना। अरे वाह कमा चीज हम निक छै ना पटिया लेबै बाप रे खातिर हमरा बाबू 10 चोरी के मार मार रहे तो सुना ओ दिना तू जा छली बाजार हरियर का शर्ट पहन के त हमरा बहुत अच्छा लागै 32 टा हमरा न देखा से कह देलियो कथी चागे रे फूल मा यही सुना अनिया ने एक बात कहै छै कहबो कि जे तू हमरा बड़ सुंदर लागै छै हम नहीं अच्छा लागै छियै कोना हम लड़की छै जे सुंदर लागै छै गे रे हम हमरा न तोरा देख न हम दहिया से देखल त हमरा तोरा से कथी कहियो कथी वाला हाथ में गे नहीं कुछ हमरा तोरा देखलियो ना त हमरा कनि कनि प्यार हो गेलो तोरा से बाप रे गे। हां हम ओही ला जाने बुझ कलियो तोरा खेती में की लव लरिया ई हम नै बुझै छै तोरा लव लरिया ढाला छ दोसर से आबै छै हमरा पर सुन ना रे ठीक है हमरा से बियाह करबी ही आय हमर माय बहुत बड़का घर में बियाह करेला कहै छै तू नहीं करबे त हम भले दोसरा कोई करे त कले न रे तोरा नहीं ने बियाह होय छै आ तोरा देखै छै बाबू ने बियाह क दै छौ ना ने ना क दै छै छड़ी बड़ रिस्पेक्ट करै छै ना हम अहे छै बियाह करे खाना बना के खियाबो गोर जाइत देबो हम तो तेल लगा देबी। हां तेल लगा देबो आ कपड़ो खींच देबो तोरा की। हां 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 कल बियाह तब करबो कल भी ना। हाँ। अरे तो कथी से बियाह करबो आगे अपना का तो फूले मची। हां रे अब बियाह होय छले ना हमरा एक और बहिना के बियाह भेलै। हाँ। तो फूले पहले पिन्हलकै पहिरलकै ना। हां हां कपड़ो सब हम तोरा बना के पिन्हा दे तू हमरा बना के पिन्हा दे भ जते बियाह की। अरे रुक ना गे बकले रे जल्दी रे कोई आता त मारबो करतो आ तल बियाह करबो त ना ना कोई हटत बन बन एगो। अरे सुन ना मंदिरे में चल एठा लोग आवे छै पूजा कइला नहीं ओत दूर जेबे ताल को देख लेते का तू बनो ना यही हम खेतिया में बियाह कर बनो ना फूल तोड़ फूल सब बनो ना। तू कौन माला पहनबी? हां कौन माला पहनबी? कोनो हमरा पहिरा दे हमरा बियाह से काम छै ना। तू ही माला पहन तोरा कन के फूल हमरा बहुते फूल है। बाप रे अले गीत गीतो गाबी गा? नहीं बियाह कर लेबे तब गीत गाबै। और पहनाई ना हो गेलै ना अपन चकी ये पूजिया ई छौरी कत चल गेलै भैया सब देखू त एक जुग भात बना के धा देलिया सब तोरे जगह से सैट रहले बने में कत चल गेलै पूजिया क्या पूजिया तो गेलै ढोकना से नहीं जाए कहलिए ओकरा लेकिन ई फूल तोड़ के ला एक जुग बिता देलकै अपने से दू चार टा फूल तोड़लहुँ हैं आ ई छोड़ा निपत्ता छै कोन खेल खेला लगलै से नहीं जाए। इहो बेटा हमर अबंडे छै केम्हरो भेटतै तहन आय बड मारि मारे। आयो अहाँ देख के नहीं चलै छियै? अहाँ देख के चलै छियै त नै त देख के चलै छियै त धक्का केना मारि देलियै? धक्का हम मारली के हम मारलियै? हैं अहीं पाछू त धक्का मारलहुँ त कहाँ दुन हम कहाँ दुन पछाड़ी से का धक्का मारलियै? त पछाड़ी से धक्का नहीं मारलहुँ त की बूढ़ भ गेली सब ऐसा ठिया गेल छी जेना। हम क्या बूढ़ हैब कनि दाढ़ी पाकि गेल ते से की? हां हां हम एखनो ओहिना छी। हां अहाँ त कथि करै छियै? हम त ढोकना के तकै छलियै, लेकिन अहाँ की करै छियै? हमहूँ अपना बेटी के खोजै छलियै। अब छोड़ू ने बेटी के खोजने, अहाँ के बियाह भेल अइ? ओइसे अहाँ के कोन मतलब? हम एहि दुआरे पुछलहुँ हैं। हां जहिया देखै छियै गाछ के एकटा पीपर छै आ एकटा शीशो छै, दुनू केना जुड़ल छै? हां यो अहाँ के बियाह भेल अइ? नहीं। हमरो नहीं भेल अछि। अहूँ के नहीं भेल है? नहीं। त एना करू। हाँ बाजू ने। दुनू कोई बियाह कर लू। हाँ कऽ लिअ, हमरो जरूरत है अहू के जरूरत अछि। हम अहाँके खूब प्यार करब। हाँ हाँ खूब मानब। एकटा काज करै छी, की? कतौ इम्हर उम्हर नहि जायब, लोक के ढोल ढपारा करऽ के जरूरत नहि छै। अपने दुनू आदमी एहिना बियाह कऽ लै छी। एहिना कहीं बियाह भेलियै? एहिठाम हैया गाछ छै, ओहिठाम हुआ मंदिर छै। कहाँ? हैया मंदिर छै। ए हाँ यो मंदिर के साक्षी ओहिठाम हनुमान जी के मंदिर में चलू, आ जहिना ई गाछ गछजोड़ केने छै तहिना अहू के फूल चढ़ा कऽ लऽ कऽ चलि जायब। ठीक छै। चल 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 चल। तऽ कलिये भऽ गेलै दुनू के बियाह। हाँ आब चलू अपने दुनू आदमी अपन घर। रोकना रे। हां हाँ कहाँ गेल छला रे? हम गेल रहियै खेत। अरे खेत गेल रही तऽ खेते में सटि गेली? खेते में सटि गेलै कहू। अते सब दे घर बतै छलै, हम गेल रहियै सब कुछ करिए के चलली। अब पाछू में के बड़बड़ा हो के छियो रे? अब पाछू में तो पाछू में के छिया? अरे हमरा पाछू में तो तोहर माई हो, तोरा घर में खाना बनबे वाला नहीं रहे, चलवा ने तो अनलियो। आ तोरा पाछू में तो हर पुतोह छिया। हां बिना हमरा से पूछने लगे चल एली। या हमरा? अरे हमरा पाछा में तो तोहर माई छोकर लागी। या हमरा पाछा में तो हर पुतोह छिया। हां तू क्या पुतोह अनली अखने जल्दी रे? आ तोहर के अखने एते दिन से करबे के लावली तो? घर में रोटी बेटे जमाने तब तो हम ये उम्र में रोटी पकवे वाला घर में नहीं छोड़ा हमरा के बढ़िया नहीं नहीं करू। सब साइड फैसला करू कि के खाना बनते घर में, के झाड़ू लगते। हां ठीक। और नमकी एले पुतो अपन नमकी खाना बनेते, हम दुनू बैसल रहबे बुढ़ बुढ़िया में। हां के नहीं बनबे बनबे पड़तौ। तू बनो खाना, हम के तू बनाबी खाना त तू खाए लिए खाली। ये बनो तो कह देही ओकरा खाना बनबे। ओ बनतो ओ बनतो की मतलब तू हम बियाह ओकरा बनबा पड़तै, तोरा बनबा पड़तौ। ओकरा बनबा पड़तौ। भाई कहते से कि बनबा पड़तौ तोरा खाना। हां बनाबो तू तोहर बाप के हम न कर छिया। ये आब के एते देरी लड़ा कर एकरा घर में रहत बे। रहे नहीं देबो, खाए नहीं देबो, बुझले? तोरा नहीं खाए बने रह दे, हमरा नहीं रह दे, हमरा नहीं रह देबी, देखबी तू, देखबी तू, हां के देखबो। पकड़ ले, ने पकड़। देखो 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 गे my तू गे बेटी, तू गे गे my गे बेटी गे बेटी। ई तो my बेटी बा।